भी मेरी याद आती नहीं हो, कैसी तड़पाती नहीं, मुझे जीने नहीं देती है याद ते। अरे बा- अरे मैं आगे मैं आ अरे केना केना भए गेलै, नहि भए गेलै, डाँड़मे सर्दी लागि गेलै। अरे कथी लए बाप। कादा करै छी? की भेलो? कोनो काम करऽ लगै छै? तके रसून आरू तेल आरू लगा के हमरा डाँड़ कचकै छौ। डाँड़ कचकै छौ? बाथरस ने चियौ। नहि, सर्दी लागि गेलौ गे। सर्दी? मैं गे मरे देखै छौ, ई फूल लगै छौ एहिठिना। गो बाप, अरे गो बाप गो। मर केना भेलौ रे? अखनी ऑटोमेटिक कचकऽ लगलै गे। देखै छौ कपार हमर टेटर छ। ई ई कथी छौ? पल पल उठै छै गे। गौ देखी गौ। अरे तेल लेनी कनी। रे कतौ खसली रे? हैं? खसली कतौ? कहाँ कतौ खसली? तऽ ई फूलल लगै छौ, कपारमे टेटर छौ गौ बाबू, एना पीठीमे देखै छियौ हैं। मैगी, तोरा साँझ जे पड़ै छै ने, तखनी से हमर रंगे बदलि जाइ छै। रंगे बदलि जाइ छौ? तोर खोपड़ियामे एकोटा दिमागमे बुद्धि रहै छौ कि नहि रहै छौ? ननी ने तेल तेल लाइन पर लगा दही मालिक का करुआ तेल। रात में तो दारू पी के रहो एटा घोलतल सुतल। के दारू पीने रे रे? हमरा कहै छै कि कचकै के दारू पीने रहे? हमर बाप पीने रहे मरलहा। कहै छै सर्दी ए, लगल ए यऽ। छोरा हे हैं लास्ट सनम छ तोरा कि नाला में गरकल हो मैं। कहै छी कि ए हे हे। कहै छी सर्दी लगल यऽ हमरा, सर्दी हैं। बोला भी अखनी काका का। तक उठलो नहि छै। उठलो नखनी तक नशा छो ओकरा। जतऽ जाइ छै तऽ कहै छै रे आनंद तोहर भैया जे छौ हर समय दारू पी के गरकल रहै छौ नले मे, कतौ ओतऽ कतौ हेतऽ। अरे कोन सार कहै छौ तोरा रे? कोन सार कहै छै? कोन सार? लोक के गारि पढ़ै छै। देखी, दारू पिए छी तऽ ककरो बाबू के नहि पिए छियै, अपने बाबू के पिए छियै। कोई जे तोरा किछो कहै छौ ने, ओकरा सार के देख लेबै हम। देखी, फेर लोके के तोरा गारि पढ़ै लोक देखतो बुझली, तू लोक के देख। हम आब माय हम नहि रहबो ओकरा संग, हम से कहि दै छियौ। हाँ तऽ तू अपने बहुरिये संग रह। बहुरिये संग रहबै तोरा साला बीच अंगना में टाट लगेबो। नहीं रहबो हम तोरा संग, तू नहीं छी आब हमरा संग रहे वाला लोग। ए बाप रे, तू तो प्रधानमंत्री के मौसा भए गेलियै। बात करबो न कर न ओकर तोहर चारि गो। प्रधानमंत्री के मौसा भए गेलियै, मौसी भए गेलै तऽ की करियै? दारू संग रहियै? काल्हि हमरो धिया पुता तोरा देखते दारू पीते। तऽ हमे तोरा नहि कहै छियौ पियै लए, तू पी ना। बाप कहाँ सुनै पिए छी? छलो ओए? बाप कहाँ पिए छलो कहियो? बाप पुरखा दादा कहाँ कहियो दारू पीने रहो? आ गेलियै ओना गड़कल है, कहै छी हमरा सर्दी निकले ए। मैं मैं गे मैं हम नहि कोनो भेटै छौ। तोरा आइ से अगर तू घर में नहीं रहला, आइ से बात जे देखलियै दारू पिए तो तू बुझ ले, या तू रहबै या हम रहबै घर में। मूड खराब कर देलकै। जतऽ जाइ छियै लोग हमरा कहै छै दारू पिया के भए, दारू पिया के भए। कतौ गड़ैक जाइ छै, कतौ देह पटै के कान कपार भाङि लेलकै, कतौ बजर खसरौ तीर लगवा रौ मरबो न करै छै बजर खसुआ हमरा ई कलंक लगबै। तोरा हम एकटा बात कहि दै छियै बौआ, औकाते मे रह, नहि तऽ एक दिन उ तऽ छै औकाते मे, तू कोन कोकात मे छी? हँ? हमरा मैं देखी बहुते बड़का आदमी सबसे संगत छै। हाँ, दारू पिया धोकबा देबो हम गोटे दिन, थुरबा देबो। तू की सुनै छी? थुरबा देबे एकरा। सुनै छी? ए छोड़ दे, नहि हाथ लगबी छोट भए के, छोड़ दे ने। छोट भए के सुनै छी, चढ़तौ कि नहि खून मे गर्मी? आ तऽ खून मे गर्मी चढ़ै छै तऽ पानि चढ़ा दे, सलाइन करवा दे। घुसकै छै कते घुसकल कर। गप काटे में कते छै आ दारू पिए में एक नंबर भए गेल छै ई। दारू पिया के बड दारू फूरे पिया छै। नहतन बड़ दारू फूरे पिया लोक छै। सबके बड फूरे आ छै। जो तेल लेनी आनि गे। तेल आनि के की करबो? ई छोड़ा जजा कहियो सजा पचिया छी। कहै छै ओना गड़कल रहै ए, चोट तू लगल दारू छै। नहि पीने रह हैं? अग्नि पीने रही रे। रात के जे तोरा नाला में से उठा के आनलियै, एको रति दिमाग छ कि नहि छ? सोचै छै कि नहि घर परिवार के बारे में? तू सोच ना। आ तू की करबह जे खा के अलुआ जनमल हँ? पिए छी तू हैं? सोचते ऊ हाँ ई हमरा देख की ले क्या बा एकदम हमर नहि देखबै हमर एकटा बात सुन ले आइ से जे दारू पीबह माय के कपार पर हाथ राखि कऽ कहै छै नहि पीबै दारू कह तू बक हमरा मंत्री किया खुआए की भए गेलै ई रे हमरा के कपार पर हाथ रखिए या कोइयो गोटे दिना पिया जब मैं मर जाय तब मरि जेतै तोरा से तू सामने किया माथा पीबह? नीके भए जेतै गजल नहि करितै हमरा हम तऽ तोरा अगाड़ीमे मरि जइयै सएह नीक अब हम 5 दिन के बाद पंजाबे चलि जाइत रहबै तऽ आब कोनो पीबै थोड़ी पीबै ए, तोरी टाका तऽ एक टका कमाइए के नहि दै छै कहै छै ठिकेदार पैसा काटि लै छै आ पेटीदार है से टाका दारू में जाइ छै दारू मे सबटा चलि जाइ छै भारू पक्का कए दै छै सब टका के दारू ई बात करैत रहै एक टका ई घर में नहि लाबियै दिन लगुआ हमरा ई कपर जरुआ बिलटौआ ई आइ दिन से जे दारू देख लेलियै तऽ तू बुझली हमरा से खराब कोइ नहि हेतौ एहि घर मे तू तऽ खराबे छी से नीक भए जेबै खराब छै तऽ कथी छै कहियो ओ छोड़ा नहि एकटा सिगरेट पिए छै तऽ पिए छै किया फल ने? गुटखा खाइ छै नहि ओ छोड़ा दारू बियर पिए छै कहियो मुँह मे आ तोरा की जानल ई दिन लगुआ ओकरा टका घर मे देने छी कहियो हमरा अखनी देली दारू पी के बीमारी भेलै या कोनो ओ छोड़ा के देली तऽ 25 टा बीमारी भेल छौ ओ छोड़ा तोरा लगा पी के लाला मे कोनो टा रोड पर नहि करे जाइ छै मुँह मुँह कुछो नहि होइ छै गड़कल रहै छी आ तेल न लिया छोड़ दे भाषण ई छोड़ा आबि जो जरा सुन जा तेल नहि लाबै आइ तू क्रिया खो जे हम कहियो नहि पीबै तबे तोरा घरमे बास हेतौ अङ्गनामे रह दे ना गे सुन ना रात का कनिया के लए लै छियै ने बुझली ने हँ तऽ तोरा जे छै से देहमे जते थकावट रहै छै सब फूल जकाँ हल्लुक भए जाइ छै मस्तसँ सुतै छी कथी माटि काटै छी तू देख पीरा जाइ छौ पियै छी तऽ देह हल्लुक होइ छौ ओकर आदत खराब होइ छै फाफड़ खा जेतौ कते दिन जीबी हैया मरलै कएटा दारू पियै वाला सब हैं ओ छोड़ा कोनो गलती बात कहै छै जो तेल लेनी है ना डांड पर रगड़ तू क्रिया खो ना पहिने क्रिया खो जे हम आब कहियो ना पीबै कहि हमरे शपथ कहि मायके तोहर सब हम दारू नहि पीबाब कहियो मुँहमे नहि भिरेबै तोहर शपथ नहीं खेबो ओ छोड़ा के शपथ खेबो बजा दे ओकरा नहि हमर क्रिया खो छोड़ा क्रिया तू के खेबही तू फरि जेबी पियै लए आ तू मरि जेबी तऽ हमर माय के हेतै हम तऽ मरि जेबै तोरा गाड़ीमे तऽ तोहर हम दारू पीना एते तोहर हम नहि देखबै ई सारा हमरा खाइयो लए नहि देतौ ई तऽ गेट के बाहरे कए देतौ कहिया देतौ तऽ ओकरे क्रिया खेबै ए ओकर क्रिया की छोड़ा मरि जा आ तू जी जा तू जी जा तोरा जन्मे न रहियै ओकरा की केने रहियै बैरगमे छानि लेने रहियै पानिमे वजन खसुआ बुझैए कथी हमर शपथ खोज माय तू मरि जा हम कहियो दारू मुँहमे नहि लेबै दारू दोकानो नहि जेबै हम से कह माछ के करुआ साँझ में से हिलोर मारते टेबुल पर से के थे नंगरिए दै छै पैसा नहि दै छै देहमे पीड़ा नहि आबै छौ गड़कै छी मरै छी कते चोट लगल छौ भरि देह हँ आ साँझ खिना जे ना देबो ने एक सब चोट तोट खत्म एकरा नशा छेबे केलौ तू क्रिया खेबी कि नहि खेबी क्या तुझको कभी भी मेरी ई अपन बानी नहि छोड़तै सोटा लाबै छै तब ई क्रिया करतै ए सुन ना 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 लाबै छै सोटा हम सुन ना आ झटिएबो तोरा ये हो उ चोरा के चला ये नहि रहबो हम तोरा ले जो ओकरे लरे आ तू पिए छी दारू बहू के खिएबही बाल बच्चा के हमरा खिएबही फाट में बाल बच्चा तऽ ओहिना जवान भए जेतै मैं तोरो छोड़ देबो हम चल जेबो छोड़ा के फाट में जो होइ छै सोहो लए के नहीं ओकरा फाट में नहीं जो हमर धिया पुता ललट बिलट जेतै तऽ तू क्रिया खो जे माय के हम नहि जेबै दारू पी तब तोरा फाट में रहबो जे आइ दिन से सब दिन का दारू पीबह हाँ। भगवान तकरा नीक करबह लो नहि कहै जे ए, हम दारू आइ से किछो मुँह में लेबै दारूओ दोकान हम जेबै तऽ हमर माय मरि जाइए दारू दोकान जे हम जेबह हाँ। तऽ हमर माय जे छै से कथी कहली हम दारू आब नहि पीबै आइ से जे हम दारू आब पीबै कहियो तऽ हमर माय मरि जायत हे भगवान दारू जे छै से आइ का छोड़ के हम काल्हि से नहि पीबब आइ तऽ भइए गेल काल्हि से कहि ने नहि जेबै आब आइ तऽ तू पी लेने छी अजुका नहि काल्हि से नहि जेबै हम मैं भी हम अपने लगा क्रिया खेबो नहि हमरा लगा क्रिया खो आ दिना से रामलाल दारू जे पीते हाँ ओकर माय मर जेतै हाँ एवरी भेल आ कनि पीबी कहियो आ ओना तऽ कते बरिस भेल छै माय तोहर के भेल छै 56 बरस आ तब ठीके छै क्रिया जे छै से तोरा सीमे पर गेल छै की आना सुन ना आब तू दारू दोकान जेबी आ जखनी दारू पीबी ओतऽ दोकानमे दारू देबी आ तऽ हम घरमे टन दऽ कऽ चलि जेबै बक कलयुग मरि छै। जेबै। अरे क्रिया छै। अरे नहि पीबै। हाँ तऽ नहि पियब। हाँ। नहि तऽ हे ई पकड़ के दोकान में जे देख गेलै हम मरे तऽ देखा। हम नहि पीबै, नहि पीबै। कोना छै यौ डीएपी? ए डीएपी यूरिया। आइ बहुत लेट कए देलियै यौ। हे चलू, टाइम भए गेलै यार। यौ डीएपी यूरिया पोटास भेलै टाइम जाइके? टाइम देखियौ तऽ। हँ हँ, टाइम तऽ भए गेलै। बाप रे, बहुत ठीक टाइम पर अपने आबि गेल। चलू ने, हमरा तऽ ठोंट पर के हाथ दै छै कखनी टेबुल पर जो जो। आ रातिमे एकटा बात बुझलियै? की? हमर भैयारी जे छै, हँ। ई छोड़ा तऽ कहै छी घरमे तेहन आगि लगा देलकै ने मायके कहि कऽ। हँ। माय हमरा से क्रिया खेलकै। की क्रिया खेल? आइ दिन से तू दारू दोकानमे दारू नहि पीबही। तऽ क्रिया तऽ ठीके छै। नहि नहि, क्रिया दारू दोकानमे दारू किनबै आ स्कूल के जे परती छै, हँ। ओहिठिना आबि कऽ पीबै। हँ। न क्रिया लगलै आ कामो भए गेलै, दारूओ पी लेली। अहाँ एकदम ठीक दिमाग लगेली। चलू। चल। ई एकटा हमरा बक लेल हा माथा से साँझ पड़ि गेल, अंगनो घर ओहि ना। चाय बनेली ने गे? चाय बनेबै, अथी चीनी आ चायपत्ती नहि छलै, नहि बनेलियै। ओकरा तू पैसा दै छी दारू पियै लए आ तऽ चीनी चायपत्ती नहि रहै छौ तऽ तोरा नहि होइ छौ आनऽ? फेरो आइ सठलै, भोर किन तऽ बनेने रहियै दुइ बेर। आ गेलो कतऽ मालिक साहब? आब गेल हेतै कोनो बुलै लगलै तऽ अंगनेमे रहतै बैठल। बुलै लए गेल हेतै ऊ? ऊ तऽ पियै लए गेल हेतै, हम नहि बुझै छियै। नहि। आज अगर पी कऽ एलौ, तोरो बरमंडल फोड़ि देबो, ओकरो फोड़ि देबो। चलि जेबो हम काशी प्रयाग से, कहि दै छियौ। फेरो क्रिया खाना छै, नहि पीतै एके दाइ। रामलाल बकले नहि छै। क्रिया खाइ छै, कहना छै ने। हमरा जुआ शराब लगा सब क्रिया खेलकै। तोरा 10 रुपैआ के क्रिया लागै छै? हैं, बहु मरल रहतै, बेटा मरल रहतै, माय मरल रहतै, ओकरा मिल जेतै दारू तैयो उतरी रहतै, तैयो पी लै छै। कतेक देखने छियै हम। बाप रे क्रिया बाप, खेने चौड़ा छै। तऽ और अरे तऽ पिए छै ओकरा धीरे धीरे दारू छोड़े अभी कि अंगनामे कुदबी तही तऽ भए जेतै। देखी ने कोना गेलै। इएह छुट्टी छै आ नाता आयल छै तऽ भोज खाइ लए नहि जेबै? तऽ जिया ओकरो नाना जिया संग ताकि कऽ ले ने, जो ने कोना छै, ले ने ओकरो संग कऽ जिया। 10 रुपैआ से ने। अरे एहने काम नाना छै। जिया ओकरो। नहि जेबो हम, बुझली? आइ जे अगर मैं, हम तोरा ठीके कहै छियौ, तोहर कपार भात दए के कहै छियौ मैं, कते हमरे- आइ अगर दारू पी के सबटा एलो हमरे भैया, लगा के खीर। आइ वएह रहतो कि हमही रहबो, दू आदमी अलग भए जेबो, से हम तोरा कहि दै छियौ। दिमाग नहि लगा, बड़ दिमाग लगा दे। सबटा हमरा ले क्रिया का जे तोरा लगा के, एकरा ई लगा हमरा के। मौके दैया, हम मरियो जाबै, घर परिवारमे हम चलि जाइत रहब दुनिया सब। सब दवा हमरा टांगले केना कऽ बजार खसुआ के बिल टौआ के आ ये तऽ झाँकबै। आ निमहर के एक क्षण नहि अंगनामे रहै छै। आ ई छोड़ा हमरा लगल रहैए हरदम। लगल रहै छै, लगल। ओकरो नाना जी भोज खा ले ताकि कऽ। नहि होइ छै, ओते छुट्टी नहि छै। एरो नाना जी आइ ताकि कऽ रहो, नहि तऽ भोजो खाय लए बिसरि जेतै, कहतै ला खाय लए एतै अंगना। बाप रे, दामे बढ़ा देलकै यार। 80 टका बोतल दै छलै या। बहुते आबै छौ तऽ ओकरा गेलियै यौ। छोड़ि देबो, पीने देबो, यहाँ रहै जेतै दोकान। जाइ छी तऽ गेले रहि जाइ छी। ओए, महा टेंशन बाजी भए गेलै यार। की टेंशन बाजी भए गेल? 80 टका बोतल दिअ लगलै यार। नहि नहि, तू जे अखनी एते बड़का तार लए कऽ तू जे कान खोदै, लोक सड़क के काठी लए कऽ खोदै छै, तू तारे लए कऽ खोदै छी, तोर नशा कनी ककरो ने हरा गेलै। हाँ। ए तोरी बहिन, डीएपी यूरिया सब किछु। बहुत बढ़िया बुझा पड़ै छौ आइ। बैठ। गिलास निकालो ने गिलास। बैठबी तब ने ग्लास निकालबै। ए हमरा फेर भोजो छै, मैं हमर ताकैत हेतै। भोज छै तऽ ओहि भोज से बढ़िया तऽ ई भोज भेलै ने। तैयो मैं भोज खाय बेर में ताकैत हेतै आ उ छोड़ा जे छै से चढ़बैत हेतै, बुझलियै? क्रिया की खेने छै से कहै छी, कहू, सुनू ने। हाँ। मैं कहलकै जे दारू दोकान में तू दारू नहि पी सकै छी। हम कहलियै यस। अच्छा। क्रिया खा लेलियै। हाँ हाँ। माइयो बचि गेलै, दारुओ पिया गेलै। दारू दोकान में बैठ कऽ नहि पीलियै, ओतऽ मोल लेलियै आ स्कूल के परती पर पिए। माइयो के बात रहि गेलै। हाँ। ओकर कामो भए गेलै। ए बिया तऽ तू बढ़िया लगाबै छी। गिलास घरे से आनने रहियै। ए बाप रे बाप, जब चलै छियै तऽ हम लाइए के चलै छियै ने। भोज लेकिन धन तड़बे भोज छी जमान मरि गेलै हमरा आर के। दमाने मरि गेल। हँ। आरो बड़का भोज छै, कते कते से आबि रहल छै। ले उठा। रौ रे, कनि हम चढ़बै छी कि चढ़बै छी हम तबे बचल छियै। लेकिन एकटा बात कहब, डीएपी यूरिया, डीएपी यूरिया? अरे डीपी शास्त्री के डीएपी यूरिया कहै छी तू? ओए लव से कहै छी, प्यार से। ए। चीयर्स। अरे बाप। असली मड़ुआ के छी। बाप, एते हम पीने छलियै। एकटा बात कहब? की? अहाँके दारू जे छै ने, हाँ, दारू के जखनी माइंड पर लए लियौ जे हम अब दारू पीलियै, तखनी लगै छै। आ पीलियै पीलियै पी लेलियै, टेंशन हटा दियौ, नहि लगै छै। हाँ, ई बात तऽ ठीके कहलियै कि नहि, हमरा भेल छलै ई बात। लेकिन हम एकटा बात कहब डीएपी यूरिया जी? हाँ। सर, हम ओना तऽ हमर जे छै से दुइटा किडनी होइ छै ने लोकके। हाँ हाँ, एकटा खराब भए गेल तऽ दोसर चलऽ लगै छै। सुनू ने। हाँ। हम ओहि जन्ममे भगवान कहते हमरा, भगवान तपस्या करबै जे की मांगै छी, तऽ कहबै भगवान हमर दुनूटा किडनी बरू। बरू मतलब? सलामत रह। हाँ। दुईटा दांत बरू हमरा कमे देब, लेकिन हमरा किडनी बहुत तगड़ा देब, दारू पचबै में ठीक रहत। ले ले, उठाओ। ले, चट चट के लिअ। ए, ए, सब बेर कथी छियै छै? बुझा पड़ै छै हमरा नशा लागि गेल। बाप रे बाप, एते हार्ड हम नहि पीने छलियै कहियो। हे दियौ ने, एके बेर में हार्ड लगै छै। हाँ, भेलो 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 भेलो, ओए, रुक। बाप रे। हमरा तऽ मोनिए बोतले ढड़का दिया, हमरा फर्के ने पड़ै छै। बुझा पर तो आइ बहुत बढ़िया माल लवली है। बाप। ओए मैं क्यों, मैं क्यों, मैं क्यों, मैं क्यों वाला गीत सुनने छै? चढ़ि गेलै एक सार के, चढ़ि गेलै डीएपी। ए टेंशन में नहीं लिख की भोज खाइ जेबै हम। हम टेंशन लिए अपने आके एक पैक राखि देबै। अच्छा, ले उठाओ, हाँ उठाओ। हे हमरा सर एने कनि खाद फेटल जकाँ बुझाइए। हमरा तऽ प्योर बुझा पड़े। दिल से निकलते ही आहा कुछ दूर चलते ही रास्ते में है मैं के घर। वाह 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 वाह। कल सुबह हमसे जो क्रिया खियाती वो। अरे क्रिया खिए ने। कर जी। हाँ, ले ले काम कर। छौड़ा से हुआ है झगड़ा। वाह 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 वाह। घर से निकलते ही कुछ दारू पीते ही कुछ रास्ते में फेंकम फेंक हुआ, घर से निकलने गिलाब हमरो के। बाप रे बाप, बहुत हार्ड छै। बिरिया। हाँ। हम जे छै से एहि बेर नेतामे लड़बै, नेतामे लड़बै, सबके दारू जे छै ने टेंशन नहि ने। ओहि दिन तोरा 5टा 6टा भट्ठी जे छै ने तोरा खाली करऽ पड़तौ। बाप रे बाप, यहाँ ले लिया। नहि नहि, हमरा नहि दियौ। धनिया दे। हमरा ओवर भए गेल। एक पैक हमरो दही ने भैया। आरू। ओए, भोज खाने के लिए। भोज खाय लए नहि गेलही? भोज खाय लए लाज शरम होइ छौ कि नहि होइ छौ? ए बूढ़ भए गेला बूढ़ आ दारू पिए लए सनका दै छै हमर भैया। ए। तू एना के बजै छी? एना किया बाजै छै? हे ले पिया पिया पिया। ए, अपना घर में मार खा चुका दी करी लाज नहीं का? लड़ाई नहीं करो, लड़ाई नहीं करो। लाज नहि छै तखन ने दारू पिया नहि केना केना करै छै। करबा तऽ बाप बेटा हम तऽ जे छै से केना दूर दूर। हम मुंह पर दारू पिया भम का देना। भभकते रे भभकते हले कथी ना लए ना करतै? दारू भोज ना छियै तऽ दारू ना। पियै छै, हे। भोज छियै तऽ भोज खाइ लए जेबै, दारू पीबह। रे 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 अरे डीपी साथी गिलास लिया है यो हे यो ये ना छै घर ना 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 तोरा हम देखा दे छै ओकर गिलास दिया दे ना गिलास हिया तोरा हम खटिया पर लेटा देबो रिस उठतो तऽ दारू ले पिया जमीन नमक- भैया चल कट अरे डीपी साथी ने गिलास चाहिए रे गिलास तिलास फेंक न गिलास लै छै कोन कुपातर हे कोन नक्षत्र में पैदा भेल है तू ई जे हैं? की छियै रे की छियै गर्दन पकड़ के सुनैया देबै हम ओए रे ना। तोरा जे छै ने तोरा गे मे नहीं सुतल छै केहन सुतल छै केहन ओ ओ मैं मर गले रे ओ मैं लगा का क्रिया गले रे ओ अरे मैं आ गए अरे ओ बा ओ बा आब ले ने अपना मरि गेलौ नीक भेलौ ने क्रिया के नरी ओ मैं आ गो सुति रहली अंठा कऽ उठबी देखै नहि छी दारू पी कऽ उठ ने देखी तऽ ई बुढ़िया अंठा देलकै तऽ उठ ने गे अगर मैं अगर मर गई रे बाबा मरि की गेली लग रहा रे? एकरा देखी नहि अखनी शीशा दारूओ ढारने छौ सुंघी नहीं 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 क्रिया लगे खातिर मैं कल के दारू दुकान में दारू में पिया था हम किन कर लिए तब परती पे पिए चलिए वो गो काला रही काला रियो तोरा ये दुकान में नहीं जिया दारू अरे दुकान में नहीं पी लिया स्कूल के परती पिए दिए उनको अरे परती पे पिए चली अरे मंडल फाइन देबो हम ए? ई छूटतो ए तो ए करै छै गो अरे भोज कर ले देना चाहिए भोज खाय ले नहीं जाना चाहिए भोज ए लाज शरम छौ कि नहीं छौ अगर हम इच्छे हम खा नहीं आले कोई गेले हेते गे मैं आब तोरा कहने रहियो ने गेल रहो कि नहीं दारू सुनही ना सुनही ने एक मिनट सुनही भमकै छै गो भभकै छै एगो एगो लफड़ा तोड़ दे चो ला दारू तोड़ दुकान दे चो हम दारू दुकान में पी लिए अमुद के जे हमर में नहीं मरना चाहिए दारू दुकान भीतर में नहीं पीना चाहिए भीतर में मैं एक राती सुति गेल रहे जगह बा दारू पिलिए मैं के क्रिया के नरिये मैं मरि गेलै से सुरता छलो आ तोरा कहलियो ने कहियो ने पीबिह दारू छुटि जत हे देखी ए तोरी हो ने जो भोज भए गेलै ना जो मर गो भोज भए गेलै मैं अब कह दै छौ हम नहि रहबो ओकरा संग ई बहुत बेइज्जत करै छौ हमरा तुम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा लेकिन छुप छुप के मिलने से दारू का टाबा नहीं छुटाएंगे जो बा मर जो मर मर बया खासुआ बिलटौआ तू जो घर से बाहर निकल जो छोड़ छोड़ उठ, उठ, निकल, निकल घर निकल निकल घिसिया छोड़ दे छोड़ दे छोड़ छोड़ के एते से नहि गेलौ तू पंगेबा पूरी सीडीओ फोन करवा जल्दी तू सीट गो बाप तू सीडीओ सीडीओ के फोन करभी हैं अखनी कांस्टेबल बोलेगा कांस्टेबल बोले ते पुलिस बोले ते ही ए फोन करवा ना एकर खेलुआ वएह कमी छौ तोरा थाना में जे नहि लगै छौ तोरा अरे थाना कोना पानि में डूब गेली एकरा रे दारू देलियो देह पर कहलिए मुंह से नहि जाइ छौ भीतरी भभकै छै गो एक कल फोन हमरा कर दे सड़क ठीक कर ए ककरा फोन करबी एक कल फोन करै छी ओना नहि हेतै बाल्टीन लए कऽ हम ढारि देबो अखनी देखबी हेलो how are you constable हाँ। I good luck and fat luck my brother and mother ए क्रिया के लाज नहि छौ कथी ए हमरो पर दादा माजा नहि रहल जे मेल क्रिया खेलै छै रे ए, की छै एकरा बाप से जा तऽ बोल जा काट पकड़ उठ बैठ कर ले बीबी तऽ देखी कते झागा पीना चाहिए कहै छै कि दोकानमे नहि पीलियै पेड़ामे ने पीलियै से कहै छै ऐ हम अपना पैसा के नहीं पीने तऽ फेर अनके पैसा के बीपी संग चलि जाइ छै ओ तऽ ओहिना बौआन फोड़ै छै सब चीज देखै छी ने दारू खातिर सब चीज चलि गेलै ओकर धन डोलै हमरा घरमे हाथ लगेलकै भोजे कब सुरता छ दारू पीना नहि छौ छोड़ल ग्रामीण के बेटा छी देखबी देखबी अखनी दए दियौ छोड़ि दही ने गरामी छी गरामी कहलको दारू पी कऽ भोज करबा दिया गौआ हुनका झड़ल छै 500 भोज खौका सब दिया भाव का दारूओ पी कऽ भोज घरामे पहुँच जेतौ नहि जेतै ओ छोड़ि दे तो अरे सुत घरमे चुपचाप की रहे भाग भाइ एकरा। अरे चल चल जेतौ ई मतलब दाढ़ीमे भाव खेतै भरि कऽ धो। आब ओकरा घर में ढोक नहीं राख दो। तू ढक नहीं राख, सब तू करै छी। हम की कर की? तू की नहि करै छी? पीहा से कहि। दारू नहि पीह, तोरा नहि छौ ताबे राखि राख 10-15 दिना तू देख रेख करबी, नहि पीते तऽ जो छूट ओकरा जेतै ने। घरे में खाय लए देबै, सब चीज घर में ढोकना राखि राख। बड़ तेज भए गेल। निकली जाय तऽ खा दै छियौ हमरा। हमरा लगा कऽ क्रिया खेल कऽ तैयो जाकऽ पी लेलकै छौड़ा। बता छै मन के घर अंगना से हमही चलि जाइ निकलि कऽ। और गोया खसुआ कऽ ई हमर लोग भोज छलै खाय लए गेल, अखनी भोज खाइ छियै ने। आँय, भोजोमे खा भेलै।